की गे हमर दिल जनिया की करे हे हमर रनिया आय कतऽ छी आबियौ काज करै लए हमरामे काटि लिअ हम अबै छी अबियौ ठीक छै ठेंगी बॉडे ध्यान दियौ बहुत आबै छियौ कनिके कालमे। पांच सार के पोन गरमा दे सार के कोर धड़का दे कोर। अरे ओ सार पाछा से अबै छौ, पाछा से अबै छौ सार। सार के पोन पर गोली मार सार, पेटी फाड़ि देबौ। आय हाय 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 बाप रो एलै मियाँ खलीफा हाय हाय आय तऽ देखी ने बाप रो बाप। Chicken dinner, chicken dinner, chicken dinner, chicken. रुकू जान, माल मारि फँसि गेलै, रुकू रुकू। अरे सार भोर से भूखले छी आ तोरा चिकन डिनर के पड़ल छ दू बुढ़ नहीं तन। दोस्त भोर से भूखले छी यौ। हाँ भाई भूखले छी। केहन बात करै छी दोस्त, चलू ने हम अखने नाश्ता करा दे। पता अब तऽ अपने बगले में चौके पर सुरेशवा दुकान में चल। सुरेशवा दुकान में जेबै। ई ई भरवा कथी देखे चलियो। ई गंदा काज करे छलै। भगवान के फोटो सब देखे छियै दोस्त? भगवान के फोटो? कोई सनी लियोनी भगवान छै। मजाक करै छै। अच्छा ठीक छै, छोड़ू, चल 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 चल। पाइ नहि है, मिल मिलजुल कऽ दऽ देबै दोस्त। ए पाइ के बात कर के बात ला चलू ना। चलू ने दुकान छै। चलू। जब कमरिया हसारा हिला हिलेला। चलू ना दोस्त, चलू चलू। दोस्त सुरेश के दुकान दोस्त। इएह छी होटल? हाँ हाँ चलू ना यार, चलू तखन। कते दिन कहलियो भाई के पढ़ लिख ले, I S YS बन, से नहि रही छै तऽ बाप आया, बाप आया। बाप के नाम लतीफ और बेटा का नाम अजीमा। अरे भाई कहै छियो पढ़बे लिखबे I S YS बनबे कि बाप आया बाप आया। मारब एक थप्पड़ हम रंगदारी रे। पढ़ लिख, पढ़ लिख भाई, मनुख बन मनुख। बाप मर गेल नहरिया, बेटा के नाम पावर हौ। आब रंगदारी नहीं करी है, आब ढंग में साइकिल चला रहे, ढंग में की दो। हम तो कहै छी बान्हि दियौ सार। नहीं बान्हियो नहीं, गरीब आदमी के। भाग भाग भाग, आन दिन से देखाई नहीं दी है। भाग भाग भाग। लड्डू चलू ना दोस्त। यहाँ बैठो। दोस्त तो कम नीक बनेने है दोस्त। दोस्त बैठू दोस्त दियो ऑर्डर, दियो ऑर्डर, दियो अहाँके जे खेबाक। मटर पनीर दियौ दोस्त। मटर पनीर नहि भेटै छै। माछ दियौ दोस्त। की खेबै दोस्त? ई होटल में माछ शुद्ध शाकाहारी छै यौ। अच्छा तो एक काम करू दोस्त, मौसे दियौ। माउस दियौ। अच्छा दोस्त अहीं कहियौ, हमरा नहि हैत, अहीं कहियौ। मिठाई खाली। ए बाप रे, रौ बॉय, लड्डू नहीं हो। हमरो लग किछु पाइ अइ। हमरा लग नहि दोस्त। अहाँ तऽ प्रचंड छियौ। काल्हि चले दोस्त। रौबे मनवाला सब कथी खाइ छै भीरो बजी न रौ। माल के व्यवस्था हेतै, माल के। माल के? हाँ। दोस्त जे खाइ लए एलहुँ से खाओ, नाटक नहि करू बेसी, बुझलियै ने? मंगिया जाए दोस्त, समोसे खा लेब। दोस्त, हम तऽ समोसे खा। अहाँ दोस्त कथी खेबै? कुछो मंगा लिए दोस्त, चल। कुछो खा लेते, बिस्कुट मंगा लिअ। नहीं दोस्त, नहीं, समोसे। समोसे न तऽ एहिमे क्या चोदै छी? आ होटल वाला, ओ भैयारी होटल वाला। हाँ हाँ, कथी लेबो? कथी लेबै, कथी लेबै हो? भेजबो वेटर के, एक घंटा भऽ गेल बैठल बैठल एतऽ। रे लोचना, कतऽ गेलै रो? हाँ मालिक। देखी एक नंबर टेबल पर की लेते। फसंगा लहरो। कोई बात नहीं दोस्त, होइत रहै छै सब। प्याज कहाँ देलक दोस्त यौ? दोस्त, आँखि में है, प्याज नहीं दिखाई दे रहा के। कम देने छै। हाँ, कम छै, आ कम। मंगा दै छी। और मंगा दिया। चलू, अरे लोचना, कनि प्याज देबै? हाँ यौ, दै छियै। बंधु, कते भूख लागल रो? दोस्त, नीक छै बनेने, नीक। नीक नीक। आराम आराम से खाओ। खाइ छै आराम। अरे तो ये होटल में तो नीके बने है सबका। नीके हर बने। दुआरे लऽ पेलहुँ ने। इएह होटल में खायब अहाँ सब। रोज रोज। सार के मजा आबि गेल, गजब के खुएल। अरे चतुर अधिक छै हाजीपुर, ई एतहि लगे केरबन्नी गे, दरभंगा देबो तोरे मधुबनी देब। नमस्कार सब गोटे के, हम दीपक झा फेर से एगो वीडियो लऽ के आयल छलहुँ हेँ। देखने हेबै अहाँ सब, अगर एतऽ तक वीडियो देखलहुँ तऽ नीक लागल हैत आशा करै छी। लेकिन किया तऽ एहिबेर वीडियो बनबैमे लेट भऽ गेलै मौसमके कारण, आओर जे हमर राइटर साहेब छथि मुकेश राय जी, से कनि लेट लिखने छलखिन ई वीडियो। तऽ दोस्त महिम पर आधारित ई छोट मोट वीडियो हमसब बनेलहुँ। हमर राइटर कृष्णा बाबू बैसल छथि, इनको एडिटिंग करैमे कहै छथिन कनि मनि मेहनत भऽ जाइए। अस्वस्थ छलथि हेँ। आशा करै छी जे आब जे वीडियो आयत से अहाँ सबके नीक लागत। एनाहिए सपोर्ट करैत रहब, लाइक करैत रहब आ देखैत चैनल रहब। के सब्सक्राइब सेहो कऽ लिअ। बिल्कुल, और देखैत रहब पीपीआर कॉमेडी टीम।